आप अपना नाम बता दीजिएगा पहले सर। मेरा नाम संजीव कुमार साहू हुआ। और आप किस क्लास को पढ़ाते हैं और क्या पढ़ाते हैं, ये सब जो भी जानकारी है आप हमें दे दीजिए। हम जो है ना सीनियर क्लास में मैथ जो है ना पढ़ाते हैं, जो एलकेजी होती है। सब गोटा के प्रणाम करै छी, नमस्कार, गोर लगै छी। हमर नाम मनीष झा भऽ गेल। अहाँ हमरा सामने जे बैनर देख रहल छी, ई अहाँके देख रहल छी, हमारा प्रयास शिक्षा ही प्रकाश, हम करे कुछ खास। एसटीडी पब्लिक स्कूल सेशन 2023-24 नामांकन प्रारंभ है। ई सेशन छलै 2023-24 के, लेकिन अखन सेशन छै 24-25 के। तऽ एतुका जे जे लोकेशन छै स्कूलके, स्कूलके लोकेशन अहाँ मधुबनी जिलाके से जखन रामपट्टी एबै, रामपट्टी लाल चौक से जखन अहाँ पंडौलके रास्तामे 200 मीटर के बाद रोडके दहिना साइडमे ई स्कूल छै, एसटीडी पब्लिक स्कूल। एतुका क्लास नर्सिंग नर्सरी टू 11 तक सीबीएसई बोर्ड के अप्लाइड छै। और director Ashutosh Kumar, mobile number 8298290088। तऽ आओर जनै छी हिनका एतुका जे छै से अहाँके जे कार्यभार जे सम्हारै छथिन स्कूलके प्रिंसिपल सरसँ, ई हिनकर इंट्रोडक्शन लै छी और जनै छी हिनकासँ कुछ खास बातचीत। की नाम छी अहाँके सर? नीतीश कुमार है। अहाँ कते दिनसँ एहि संस्थामे छियै? 3 साल से चाहिए। 3 सालमे। तऽ अहाँके बच्चा सबके अहाँके हम ई कहब, कियाकि हमर सबके डिपार्टमेंटो शिक्षा जगतसँ रहैए और हॉस्पिटलो रहैए, ई डिपार्टमेंट छै शिक्षा जगतसँ, तऽ अहाँ अपन बच्चाके की संदेश देबऽ चाहै छियै 2023 के जे बच्चा जा रहल छथि ओकर क्रॉसिंग और अबैवला साल, अखन कियाकि मैट्रिको परीक्षाके एग्जाम छै, तऽ अहाँ कोचिंगो जेनाकि जेनाकि अहाँ अपन कहलहुँ सेल्फ इंडक्शनमे जे अहाँ कोचिंगो चलबै छी, तऽ अहाँ छोट बच्चासँ केना हैंडल करै छियै नर्सरीके बच्चासँ? नर्सरी के बच्चा के सबसे पहले तो मैम सब छथिन, तो मैम जो है तो मैम अपना पढ़ाई लिखाई करती है, मैम समझ के बच्चों को मैथिली में ठीक है, तो उसी तरह से मैम अपना पढ़ाई लिखाई करवाती है। अच्छा, और की संदेश देबऽ चाहै छी 2024-25 अबैवला सालमे बच्चाके की संदेश देबऽ चाहै छियै? बच्चा कह रहा है हमारा एसटीडी पब्लिक स्कूल से आप लोग जुड़े, जिससे बच्चा हम सबको थोड़ा बच्चे को हेल्प करने में थोड़ा मदद मिल जाए। ठीक छै मैडम। तऽ देखै छी एतुका किछु अहाँके टीचर छथि, शिक्षिका, हुनकासँ बात करै छी। की नाम छै बाबू अहाँके? दिव्या कुमारी। दिव्या कुमारी, अहाँके की काज यऽ एहिठमा? पढ़ाते हैं बच्चे लोग। बच्चा सबके पढ़बै छियै? कोन कोन क्लासके बच्चाके अहाँ पढ़बै छियै? अभी तो प्री नर्सरी पढ़ाते हैं। प्री नर्सरी, ठीक छै, धन्यवाद। अहाँ की नाम भेल मैडम? चांदनी कुमारी। अहाँ कत पढ़बै छियै? जी। कोन कोन क्लासके पढ़बै छियै अहाँ? एलकेजी यूकेजी। एलकेजी और यूकेजी। तऽ अहाँके छोट बच्चा अबैत हैत स्कूलमे और पैघो बच्चा अबैत हैत, अहाँ छोटका बच्चा बच्चाके केना हैंडल करै छियै? एज ए महिला अहाँ केना हैंडल करै छियै? उसको पहले समझा के पढ़ाते हैं, उसके बाद जिसको नहीं आता है उसको हाथ पकड़ा के लिखाते हैं। हाथ पकड़ जी। कियाकि माता पिताके बाद यदि बच्चा आबै छै अहाँके कोचिंग संस्थामे, तऽ पहिलुक प्रावधान इएह रहै छै जे छै से अहाँके प्री स्कूलमे, प्ले स्कूलमे प्लस छओ जीरो बच्चाके बहुत सारा प्रॉब्लम होइ छै। बच्चा दूध पिबैत रहै छै, माताके आँसू रहै छै या पापाके लाल दुलार, ओहि प्यार सबके मुलाकातके बाद हटबैके बाद अहाँके अहाँ लग अबैत हैत, तऽ ओहि पलमे अहाँ अपने आपके केहन महसूस करै छियै? हम अपने आप के महसूस करै छी कि जैसे हमर बच्चा है वैसे ये सब भी बच्चा है, और उसको जितना अच्छा हो उतना हैंडल करें पढ़ा लिखा करके, और न न कोई चीज़ का प्रॉब्लम हो, न बच्चा रोए, उसको हम अपने बच्चा से भी बढ़कर मानते हैं। ठीक छै। अहाँ कते दिनसँ एहि स्कूलमे छियै? हम लगभग 6 महीना से, मेरा 3 बच्चा भी इसी स्कूल में है। अच्छा, अपना घर कतऽ भेल? राघोपुर बलाट। राघोपुर बलाट। जी। तऽ आबै जायमे कोनो सुविधा स्कूलके? हाँ, स्कूल का गाड़ी है। अच्छा। बहुत अच्छा है। अच्छा, स्कूलके गाड़ी जाइ छै राघोपुर बलाट। जी। ठीक छै, ठीक, धन्यवाद। तऽ ई रहै एतुक और जे एतुका कर्तव्य पथ पर अपन साथ दै छथिन और मार्गदर्शन दै छथिन और जनै छी। ठीक, तऽ एतुका जे कर्ता धर्ता छथि, डायरेक्टर कहि सकै छी, एमडी कहि सकै छी, सीईओ फाउंडर कहि सकै छी, अहाँ की नाम भेल सर? आशुतोष कुमार राय। तऽ अहाँ कते दिनसँ एहि शिक्षा जगतमे छियै? हम शिक्षा 2018 से छी। अच्छा, तऽ ई स्कूल खोलैके प्रोग्राम कहिया आयल? ई 2020 में लॉकडाउन के बाद आयल। किया? मतलब दोसरो सेक्टर छै ने, बहुत सारा डिपार्टमेंट छै, अहाँ स्कूले किया? जी, एहि दुआरे आयल जे कि देखलियै शिक्षामे बहुत अहाँके बच्चा सबके प्रोग्रेस नहि छलै, ताहिके कारण हम अपन गाँवके लेल प्रोग्रेस करैके लेल बच्चा सबके दुआरे खोलली। अच्छा, तऽ अहाँके स्कूलमे आओर की सब व्यवस्था छै? अगिला सेशनके लेल की संदेश देबऽ चाहै छियै बच्चाके? अगिला सेशनके दिअ चाहै छियै संदेश जे कि आबथि हमरा लग नामांकन करथि, पढ़ाके देखथि, पढ़ि कऽ एहि संदेश दिअ चाहै छियनि जे अपन गार्जियन सबके जे अपन देथुन बच्चा सबके। ठीक छै, ठीक छै। तऽ देख सकै छी एसटीडी पब्लिक स्कूल अहाँ रामपट्टी जे लोकेशन हमर हमर टीमके द्वारा और अहाँके कंप्यूटरके व्यवस्था, मिथिला पेंटिंगके व्यवस्था, गाड़ीके व्यवस्था, कोचिंगके व्यवस्था आ संगे संगे जे स्लाइड चलि रहल यऽ हमरा नीचाँके स्लाइडमे अहाँ देख रहल छी स्कूलके पूरा एड्रेस। जेकि लाल चौक से दक्षिण दिशा के तरफ जखन पंडौल स्थान जेबै तऽ 200 मीटर के बाद अहाँके दहिना साइड में ई रास्ता पर ई स्कूल छै। नामांकन प्रारंभ छै सेशन में 2024-25 के सेशन स्टार्ट छै। शिक्षिका सबके बात सुनलहुँ, डायरेक्टर सबके बात सुनलहुँ, हिनको 2018 से सेगमेंट में छलथि, लेकिन जे छै से हम एगो प्रयास केलथि जे हमर गाँवके बच्चाके बाहर जाइके जरूरत नहि होइ। तऽ अहाँ सब जरूर सेवाके मौका दियौ। शिक्षा ही प्रकाश से हम करे कुछ खास कहिते छियै हमसब, भले अहाँके मोदी जी के स्टेटमेंट हो या नीतीश जी के स्टेटमेंट हो, शिक्षा जगत में ओ लहर है, बिहार सरकार के मुहिम हो या अहाँके सेंट्रल गवर्नमेंट के मुहिम है। तऽ शिक्षा एगो एहन पहल छै जे भविष्य बच्चाके तय करै छै। वएह भविष्य जे अहाँ बच्चाके संस्कार देबै, जे बच्चाके अहाँ संस्कार देबै और जे अहाँके माता पिता जे गुरु, हम तऽ कहिते छियै अपन क्लासरूममे, कियाकि छोट बच्चा छै तऽ क्लासरूम नहि लए जायब हम, कियाकि अहाँके हमरोसँ किछु पैराग्राफ यऽ, बच्चा सब कैमराके सामने ऑफ कैमरा नहि कहि सकैए। ताहि दुआरे हमसब इएह कहब, कोनो सब बच्चाके लेल इएह संदेश दब जे माता पिता शिक्षक ई तीनूके कखनो फ्रॉडगिरी नहि करू, कखनो फॉल्स नहि मारू, झूठ नहि बाजू। और जेना अहाँके माता पिता शिक्षा दै छथि, जेना संस्कार ओनाहिए संस्कार अपनो टीचरमे पबै छी और ओहि चीज गुणवत्ता अहाँके आबैवला भविष्यमे जखन हम मैट्रिक 11th के बाद गाँवसँ बाहर जाइ छी, अपन जिलासँ बाहर जाइ छी, अपन राज्यसँ बाहर जाइ छी, तऽ ओ चीज अहाँके याद अबैए जे आखिर हम जे 8वां 7वां 10वांमे पढ़ने रहौं वएह चीज अहाँके बम्बई दिल्लीमे अहाँके पढ़ायत। तऽ तहे दिलसँ सब गोटाके धन्यवाद। यदि वीडियो नीक लागल हुए तऽ जरूर शेयर करब और कमेंट जरूर करब। एसटीडी पब्लिक स्कूल हमर सबके लोकेशन रहै। आइ दिनांक 20 फरवरी छै, आइ रोजगार मेला सेहो छै, तऽ हमर टीम सबके यात्रा फेर रोजगार मेलासँ हमसब भेटै छी डीपीआरओ ऑफिससँ, जिला प्रशासन द्वारा, जिला परिषदके लोकेशनसँ। तहे दिलसँ सब गोटाके नमस्कार, धन्यवाद। जय मिथिला, जय बिहार, जय समाज। धन्यवाद।